एक बेर सजमनि उठा कऽ देखियौ। सजमनि नीक लगैया ने? हाँ, नीक लगैया। आँ? हाँ। सजमनि नीक लगैया? हाँ। तीसी सजमनि की भूजि कऽ? तीसी सजमनि। तीसी सजमनि नीक लगैया ने? आउ अहाँ सबके एगो चीज देखबै छी, आओर अपन बाड़ीके कहियौ या आङनके कहियौ शुद्ध चीज सब। झिमनियो हमर कृष बाबू तऽ देखेने रहै। देखियौ झिमनी सब बहुत पैघ पैघ झिमनियो सब होइ छै, नहि छै से नहि। आब लत्ती सब हरलैए, लेकिन एकर स्वादके की कहू, अनूप छै स्वाद। आओर बड़ा खुशीके बात अइ जे देखियौ ई सजमनि छै फुलायल सब कतेक सुन्दर छै। आओर सजमनि हैया फड़ल अइ। कृष बाबू, यौ कृष बाबू, कनि हँसू लाउ ने। देखियौ आइ अकरे तीसी सजमनि बनतै। आ हमरा सब दिस कनि बानरके सेहो प्रकोप छै। कृष बाबू आबि गेला हँसू लऽ कऽ। हमरा सब दिस बानरके सेहो प्रकोप छै। आ एकरा काटि लै छी, ई पहिले फड़ल है सजमनि। आओर स्वाद एना तऽ रेघवा बुझाइए छै, रेघवाके स्वाद बहुत सुन्दर होइ छै। तऽ इएह भेलै जे अहाँके अपन जे चीज छै एकर जे स्वाद छै, ई बिना खाद तादके छै। देखियौ जिम्हरे झिमनी सब, देखियौ झिमनी सब जिम्हर तिम्हर सब छै, नहि छै से नहि। बड़का बड़का साइज होइ छै झिमनियो सबके। हँ, आ करैलो अइ फड़ल। कृष बाबू देखनहे रहथि जे जादा हरियर हरियर छै तऽ तीत हेतै। देखियौ करैला देखियौ हरियर हरियर छै। तऽ इएह होइ छै अपन रोपने। देखियौ छै करैला सब फड़ल हरियर हरियर। देखियौ झुण्डक झुण्ड सब छै फड़ल, नहि छै से नहि। तऽ ई होइ छै 4 गो कऽ तोड़ि लेलहुँ अगर तऽ भऽ जाइ छै भुजिया खायवला। कृष बाबू, अहाँ खाइ छियै कि नहि? हाँ, खाइ छियै। हँ, करैला तऽ नहि खाइ छियै यौ? नहि, करैला नहि हैं? खाइ छियै। एक बेर सजमनि उठा कऽ देखियौ। सजमनि नीक लगैया ने? हाँ, नीक लगैया। आँ? हाँ। सजमनि नीक लगैया? हाँ। तीसी सजमनि की भूजि कऽ? तीसी सजमनि। तीसी सजमनि नीक लगैया ने? हाँ। बहिन ओतऽ रहि गेल तऽ परोड़ के लत्ती है, देखियौ फड़लो छै परोड़। एना हमरा पहिने रहए परोड़के लत्ती, बीचमे अहाँके उपटि गेल। तऽ कहलियै जे परोड़ो देशीवला परोड़ सेहो रोपि दियै। तऽ आब एहि महीनामे रोपै छै कि नहि रोपै छै से हमरा नहि बुझल अइ, तऽ एखन रोपि दै छियै। लोकसभ कहलक जे एखन अगर रोपि देबै तऽ जनवरी फरवरीसँ फड़ऽ लगै छै। तऽ देखै छियै एखन रोपि कऽ अहूँ सबके देखबै छी केना कऽ रोपि रहल छियै परोड़के लत्ती। ई रानी साग अइ। रानियो साग बहुत सुन्दर होइ छै खाइमे। आ इहे जगहपर एखन कनि जङ्गल छै, आ जङ्गल एहि दुआरे राखऽ पड़तै जे हराशंख सब नहि खा लिए। हराशंख सब नहि खा ले ओहि दुआरे जङ्गल कनि, जहन फेर गाछ सबके रुख भऽ जेतै तकरा बाद हटा देबै घास पातके। जङ्गल नहि, घास पात छै। देखियौ परोड़के लत्तीके रोपऽमे छै जे मोड़ि लिअ, आ मोड़लाके बादमे एहिमे कऽ धऽ दियौ, एहिमे धऽ दियौ, एहिमे माटि धऽ दियौ, एहिमे कऽ माटि धऽ दियौ। भऽ गेल परोड़, रोपा गेल लत्ती परोड़के। आ एक बेर अगर भऽ जाइ छै तऽ कइयन साल अहाँके लत्ती रहै छै परोड़के। आ फेर एनाहिए कऽ कऽ नुरिया लेबै, आ नुरिया कऽ अहाँके रोपि देबै। 2-4 जगह रोपि दै छियै, ओकर बाद अहाँके ठीके छै, जिम्हर तऽ लागि जाय। देखियौ ई गेन्हारी साग अइ, मात्र हमरा लग 2टा गाछ अइ। ई 3 दिन 4 दिन पर कऽ साग अहाँके निकलि जाइए ई गेन्हारी साग। एकर स्वाद जे सब अगर गेन्हारी खेने हेबै ओकर स्वाद बुझैत हेबै जे कतेक सुन्दर स्वाद होइ छै।